खटगर मिठगर बोल सुनावे, घर घर गहनक दीप जलावे। सब दिन लागे जेना दिवाली, सब दिन लागे जेना दिवाली, लागे जेना होली। हो हो कालो होली, हो हो कालो होली। हे भगवान, कते दिन लए बंद रहतै, केना घर परिवार चलतै? हे भगवान, कहिया खुलतै ई बंदी? जय हो। खाली सकरे देखबै हैं, खाली सकरे के खबै छी। भाड़ा कहिया देबै भाड़ा? भाड़ा आ देखै छी ने, बंदी है पूरे 7 महीना से, कहाँ से भाड़ा दे मालिक? बंदी अहीं के लागी है कि सबके लागी बंदी है? सबके लागी तऽ है, लेकिन कहाँ से दू? शटर खुलबे नहि करै छै, दुकान चलबे नहि करै छै, तऽ भाड़ा कहाँ से देब हम अहाँके? ओ सब हम नहि जानै छी, हमरा भाड़ा से मतलब। कई महीना भऽ गेल, भाड़ा लाउ, नहि तऽ ठीक नहि होइ। भाड़ा देबऽ पड़त। ओ अपने के साफे शटर खुलबे नहि करै छै, कहू ने कहाँ से भाड़ा दू हम? देखू, समस्या है कि नहि, समस्या सबके, पूरा देशके समस्या, की बुझलियै? हाँ हाँ। लेकिन महाजन सब हमरो महाजन है ने, हमहूँ तऽ कर्जा लेने छियै बैंकसँ, तब ने ई सब बनेने छियै। तऽ ओकरा तऽ ब्याज तऽ देबऽ पड़तै, कहाँसँ देबै? हमरा सब तऽ नहि छोड़िए ब्याज, तऽ हम अहाँ सबके केना छोड़बै से कहू। अच्छा। नहि, अहाँ छोड़ाबू तऽ चलू बैंकमे चलू, कहियो हमरो ब्याज छोड़ि देतै, हमहूँ अहाँके छोड़ि देबै। नहि मालिक, एना करू ने, अब अड्डा अदालत सब खुलतै, ऑफिस सब खुलतै, बैंक सब खुलतै, तऽ कोनो आधारसँ अपनेके हम कर्जो लऽ कऽ हम अपनेके दऽ देब। देखू, कर्जा लू जे लू, हमरा ओहिसँ बस नहि, हमरा भाड़ासँ मतलब है। हमरा भाड़ा दऽ दू बस। आधो नहि छोड़बै मालिक? नहि, हमरा आधो छोड़ा दू ने बैंकसँ। आधा छोड़ि दियौ ने। देखू, आधा आ पूराके बात नहि करू। अहाँके जहाँसँ होइए तहाँसँ पैसा लऽ के आउ, हम अहाँके एक हफ्ताके टाइम दै छी। जहाँसँ हो, अहाँ अड्डासँ लाउ, चोरीके कऽ लाउ, जमीन बेच कऽ लाउ, कर्जा लाउ, हमरा सबके मतलब नहि, हमरा नहि सुनू, हमरा भाड़ासँ मतलब, बुझलियै? अहाँके एक हफ्ताके टाइम दै छी, अहाँ भाड़ा लऽ के आउ, हमरा भाड़ा चाही। होतै मालिक। जाउ। अब बैंक उंक खुलतै, अड्डा सब खुलि जेतै, तऽ हम अपनेके सब जाउ। आधो छिला छोड़ि दितियै। आ सुनू। हाँ। मास्क लगा लू तऽ जाउ। हाँ, अभी तऽ इहे है पासपोर्ट। हाँ, जाउ। हँ, कहू ने। हँ, अबै की ए अहाँ केला टेंशन लै छियै? अबे करबी ने, ओहू लागी टेंशन रहतै। ए ओहि दिना गेल रही, ए पुलिसबा पकड़ि लेलकै जनकपुरमे, गाड़ी उड़ी छीन लेलकै, मारबो केलक ओहि दिना। कतऽ हे तऽ ओहू बात लए टेंशन लेतै? हम जोगाड़ लगबै छी ने, अहाँ केला टेंशन लै छियै? ए बियाह होबे करतै तऽ कोन भारी बात यऽ? लेकिन लॉकडाउन सब नहि देखै छी, लॉकडाउन हटऽ दियौ ने, कोनो मन्दिरमे जाकऽ बियाह कऽ लेबै, कथी होतै? ओहिके टेंशन नहि लैके, ओहि लागी हम छी ने। हँ, कतऽ घूमऽ? हे तऽ घूमऽ जाय लए कोन भारी बात है? हे भऽ जेतै ने, अहाँ ओहिके टेंशन लू ने। अहाँ हम कहि देब ने अहाँके कखनी जाय पड़तै से। हँ, हम कहि देब, अहाँ टेंशन नहि लू। अभी कनि देखै छी पैसो कौड़ी नहि हइ कि, नहि तऽ रुक हम जाइ छी बाबू लग कनि जोगाड़ लगाबऽ पैसाके की पैसाके जोगाड़ लागि जेतै ने मनसँ चलि जायब गाड़ी हेबे करी दुनू आदमी चलि जायब घूमे लागी हँ हँ फिक्स जेबे करबै अहाँ नहि टेंशन करू हँ ठीक है लू हम जाइ छी बाबूसँ बतियाए आ कनि मनि पैसा जाइ छी मांगे आ तब पैसा रहतै तब ने कतहु जाइमे ठीक रहतै अहाँ नहि फिक्र रहू ओहि लागी हम छी ने आ लू हम जाइ छी बाबूसँ पैसा मांगे होतै ल ठीक है ल हम जोगाड़ लगाके अहाँके हम तुरंत कॉल करब लू बाबूसँ बतिया उतियाके पैसा उसा भऽ जेतै ने चट दबर अहाँके हम कॉल करब आ बस दुनू आदमी निकलि जायब होतै ल डार्लिंग ओके बाय बाय ल ल बाय डार्लिंग ल ल होतै ल चलि अयलै कहबो नहि कैलियै कथी भेल कैला मुँह एना कैले छै अच्छा पानि लेने अबै छी रुकू। बाबू चलि एला एगो काम छलै एगो पैसा दीता। पैसा? हाँ। अरे पैसा कहाँ से दियो हैं? दुकान दौरी सब चौपट है, ई 6-7 महीना से बंदी है, दुनिया भर के कर्जा भ गेल है। जहाँ से लाबो हमरा पैसा चाहिए, हम टाइम देने छी दोसर आदमी के। टाइम देने छी? हाँ, पैसा दा हमरा। तू टाइम देने छी? हाँ। तू केकरा टाइम देने छी से हम बुझै छी हम। हाँ तऽ बुझै छह तऽ बुझ, हम ओकरे टाइम देने छी, हम ओकरा से बियाह करबै, ओकरे लऽ कऽ रहबै हम। बुझै छौ तऽ बुझ निमन से। बियाह करबही तू? हाँ करबै। अरे रे अभी सब कर्जा से तर भऽ गेल छी आ तू जाइत पे पाइत मिल तू बियाह करबे? तोरा काटि देबो, काटि देबो तोरा हम, खुंडी खुंडी काटि देबो तोरा। बियाह करी हबे, चल ये सब जो भाग ये सब। जाइ छी तऽ हमरा पैसा नहि देलहो ने, हम देख लेबो तोरा। हमरा पैसा चाही से बात बुझला, हम ओते नटंकी नहि जानै छी। जो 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 पैसा मांगो अभी हबे, पैसा गाछी पे फड़ै छै रे। टाइम तऽ हमर खराब भऽ गेल जे घर बट्टी के घर भाड़ा बाकी है, दुनिया भर के कर्जा है आ टाइम एकर खराब होइ छै। जो ये कहूँ कतौ चलि न जाय। जाय दियौ, जहाँ गेल तहाँ जाय दियौ। रोकियौ ना। रोकऽ जाइ छी हम। कहूँ चलि न जाय कतौ। चलि अयली केना? काम धंधा के कोनो उपाय भेलै कि नहि पाइ कौड़ी के? कतऽसँ देतै पाइ? मांगऽ गेली तऽ कहै छी लॉकडाउनमे कतऽसँ दिअ। दूर, सब दिन अहाँके इएह टा बहाना रहैया। एक दिन के रह तखन ने। अब हम की करिए? हमर सबटा मेकअप के सामान खत्म भ गेल है, कतऽ से आते? हम कहाँ से लाओ? से हम नहीं जानी कहाँ से लाओ, अपन जतऽ से लाओ। सब दिन नहिरा से मंगिए, नहिरा जे हमरा नहीं दीत तऽ ई हमर रौनक रहित। हम तऽ भूतनी लगती भूतनी। जय हमर भाई आ बाप तैं हम निमन निमन कपड़ा पहिरै छी आ मेकअप करै छी आ खाइ छी आ पियै छी, बुझलियै कि ना? नहीं तऽ अहाँ लग तऽ पूरा भूतनी बनि के रहिती हम, भूतनी। तऽ अहाँ भाय बापके हवा तब ने दैया, एना कहियौ ने फेरो दऽ देत। तऽ सब दिन हमरा भाई बाप दैत रहत आ अहाँ खर्चा दुआरे नुकायल घुरब, बचल रहब। लॉकडाउन में कतौ काज नहीं लागि रहल है। से सब हम किछु नहीं जानै छी। लू, हमरा लिपस्टिक खत्म भऽ गेलै, ब्रांडेड कंपनी के है, बढ़िया विदेशी, बुझलियै? इटली के है, पूरे ब्रांडेड है। इटली के? ज्यादा के न है, 500 रुपया के है। 500? हाँ। कहाँ से लबे पाई? तऽ अहाँ तऽ बुझिते छी, हम नकली फकली सामान नहि यूज करै छी, ब्रांडेड यूज करै छी, ब्रांडेड। तू तऽ महंगा होबे करी ने। ढौआ दो ना तऽ। ढौआ कतऽसँ देने छी? देने छी रखला। कहाँ से हम लाबे बिना ढौआ के? से हम नहि जानै छियै। सबके लेल बंदी है, सबके लेल लॉकडाउन है। अपना घरवाली के लोग दै कि नहीं दै है? घरवाला के फर्ज होइए जतऽ से लबो, लेकिन उ घरवाली के सब चीज पूरा करी है, तऽ अहाँके करऽ पड़त। हमरा ई काम धंधा नहीं लागि रहल है, सब चीज बंद है। बाहर जाइ छी पुलिस निचोए पीटी छै। अहाँके ई इटली के चाही ब्रांडेड लिपस्टिक? लिपस्टिक होइ छै लिपस्टिक, लिपस्टिक नहि कहू नहीं अभी। तऽ सब दिन तऽ अहाँ सबसे पहिले एतनी टा के मुँह रहै छी हमरा लग कैले, ओ मुँह हमरा देखाबऽ चलि अबै छी। हम बुझै छी सबटा अहाँके बहाना है जे जखने एकरा लऽ जायब ई पाइ कौड़ी मांगत है कि नहि? तऽ ई बहानाबाजी आब नहि चलत। लऽ के आउ गो, जाउ। सुनू ना, अखन तऽ हम कहाँ से आनि से कहू ना कि गाय बुझू ना। रे बा। अहाँ लग ढौआ है तऽ दिअ ना, आनि नहीं दै है। छी। नहीं है हमरा लग, रही तऽ हम अहाँके ओहने दीती। एते दिन नहि दै रहली है, नैहरा जाय रहलियै तऽ मिली रहल, कते दिन से गेलो नहि छी। आब लऽ के आउ। एगो लिपस्टिके तऽ कहै छी लाबऽ ला, ओना बहुत चीज घटल है, शैम्पू न है, साबुन न है। ओ बाबा, सबके घटक अभी है। हाँ। हमरा सबके तऽ छोट छोट जे रहिए, साबुन नहीं रहे तो चिकनी माटी से नहा लिए। एने गवार वाला बात कर छी अहाँ, चिकनी माटि लगाओ। हम पियर साबुन से नहाय छी हम, से नहीं हम बुझल अहाँके। चिकनी माटी से नहाय छी, बाबा दादा जमाना के गवार वाला बात नहीं करू अहाँ हमरा लग। ओ रहते तब ना, किछु दिन केना समय काटू ना, हमरा माथा नहीं काज कर रहल है। हमरो जे मेकअप के सामान घटि जाइए तऽ हमरो माथा काज करनाइ बंद कऽ दैया। की करू बताउ ने? हम्म? तऽ हमर बात के बुझते? अहाँ नहि बुझबी तऽ। हो हुक्का लोली, हो हुक्का लोली।